जेनाहिते हम अपना पुतोहके कोख उजाड़ि देलियै, तेनाहिते फुलाही, एहि फुलाहीके हम होबऽ देबै? एहि टोलमे हम ककरो नहि होबऽ देबै। बताउ तऽ, बताउ तऽ। से केना दिन करैया तऽ जल्दी खा लेब किछो। डॉक्टर कहने छल तऽ सबेर सकाल खाइ लेलक। कनिया छियै ये, कनिया। हँ, आबो काकी। खुश रह। गोर लागै छियनि। बैस। बैस। बैसत, बैसत। बैसत, बैसत। केना करै छै कि तू? बैसत ने। आगे बैस तऽ, बैस। हँ, केना एलखिन काकी आइ? के केना एबै, केना एबै? पैदले एलियै, बड़ मुश्किल से एलियै। आयले रहियो एक हफ्ता कि 3, 4, 5 दिन पहिले। हम तऽ बिसैरो जाइ छी। आइ काल्हि याददाश्तो बड़ जे छै कमजोर भऽ गेल। आगे हम किछु अहाँके साथमे किछु कऽ देलहुँ हँ? हँ? नहि तऽ। बताउ, अहाँके बारेमे कखनो बुरा शब्द निकाललहुँ हँ? बुरा सोचै छी? तऽ की भेलन? हम किछु कहलियन हँ? सुनै छी की? जे बच्चा हो गेलै। यै काकी, गेल रहियै डॉक्टर लग, बुझलखिन? मोन नहि ठीक लागै छल तऽ उएह। अखन कोनो ठीक नहि छै, बुझलखिन? अखन उएह 4-5 महीनाके छै। गे इस, आइए 4-5 महीनाके भऽ गेल हँ? आ हमरा जे छै बतेबो नहि केलहुँ। अखन की, अखन ककरो नहि कहलियै हन। की सौंसे गाँव थोड़े ने कहने फिरियै। आइसँ तऽ बुझिते छथिन, माय पितियन छथिन तऽ बुझबे करथिन आइ नहि तऽ काल्हि। दू दू, हमरा के कहत, हँ? हमरा के कहत गे? ई तऽ अहीं ओतऽ तऽ हम आबि जाइ छी, हँ? हम तऽ अहाँके अपन पुतोहु बुझै छी, अपन पुतोहु बुझै छी, हँ? अहाँ हमरा आन बुझै छी, तेँ ने कनिया नहि हम बतेलहुँ। हिनका आन बुझै छियनि से कहू? हमहूँ तऽ हिनका अपने बुझै छियनि ने। आरामसँ बैसू। ठीके छी। धिया पुताके कमजोरी भऽ हम गेल। बैसल बैसू। छी, ठीके छी, ठीके छी। बताउ तऽ, आँय? आइए हमरा नेंगराके पुतहु कहलक जे एना एना जे छै अहाँके नाम धऽ कऽ से दिव्या कनियाके जे छै ने बच्चा होवला छै। हम कहलियै, बाप रो बाप, कनि तऽ ओकरो गुस्सो नहि आयल हमरा। कहलियै, बुझलखिन? ओकरो नहि कहलियै। डॉक्टर लग गेल रहियै ने, तऽ ओहो पुतहुके लऽ कऽ गेल रहै डॉक्टरके पास। ओकरो पुतहुके किछु होइवला छै। ओ, हँ, तऽ तेँ दुआरे पता लगलै ओकरो। नहि तऽ हम हिनका नहि कहितियनि, ओकरा कहि दैतियै? से कहत ने। गे बता, बता, एकटा तोरा सबके धिया पुता होइ छौ, एकटा हमर हमर पुतहु निराशीके, हैं गे? एकटा मुसरियो नहि जन्मबै छै, मुसरियो नहि जन्मबै छै, हैं? ये काकी। हमरो बड़ शौख लागल ये, हम धिया पोता पोती होय, ओकरा खेलाबी, हमरा कोरा पर हगी मुतै, हैं? पर ये काकी, जहिया जकरा जे लिखलाहा हेतै ने, तहिए होइ छै, बुझलखिन? गे, किया तू नहि बड़ हेतै? खुशनसीब हँ? छै, बड़ खुशनसीब छै तू, हैं? लेकिन जाउ, हम की खुशनसीब रहब? गे, कैला, की भऽ गेलै? नहि। घरवला किछो से प्रेम नहि नहि। भेटै छौ? नहि, किछो नहि। देखै छथिन, घरोवला हरदम बीमारे तीमारे रहैए, बुझलखिन? आ केना केना कऽ कऽ दूगो रुपैआ कमाइ छै। ऊपरसँ एतेक एखन दबाइ सबमे खर्चा होइ छै, एतेक सुइया दबाइ लागलै हमरामे। बुझिते छथिन, एगो कमौआ छी, ससुर से हमर बूढ़ सूढ़ छथिन। गे, सब ठीक हँ। भऽ जेतौ, सब ठीक भऽ जेतौ गे। रखुन ई सब हमर आशीर्वाद, ई सब आशीर्वाद ठीक हमर भऽ जायत। आशीर्वाद छौ। हँ, हिनकर आशीर्वाद तऽ लोकके बड़ लागै छै, बुझलखिन? बस, बस, बस। हँ। गे, हम तऽ दोसर अंगना नहि जाइत रहै छी, हमरा लोक सब डाइन कहैया, आँय? आगे केकर हम बेटा पुतौह के खा गेलियै? केकर कोख उजाड़ि लेलियै हम, तऽ आँय? काकी, एतऽ कथी लए गारि पढ़ै छथिन ककरो, हँ? गे, बुरा लगै छौ, आँय? आ कथी लए गारि दै छथिन एक से कहू ने? कनिया ककरो एकटा बेटा सैके जे गारि दै छथिन, आ मानि लो ककरो बेटा सैके जे किछु भऽ जेतै, तऽ हिनका खुशी मिलतनि, हँ, से कहू? हमरा कहिया खुशी हैत? हम तऽ चाहै छियै कि सब जे छै सालमे दू दूटा धिया पुता करे। तऽ तखन कथी लए ककरो गारि दै छथिन? नहि देथुन ककरो गारि तारि। आब हिनका पुतहुके जहिया होइके हेतै, तहिया हेतै। ई थोड़े छै केओ हिनकर पुतहुके छीन कऽ लऽ अनै छै, या हमही कोनो भोछी निराशीके छीन कऽ लऽ अनलियै हँ? हँ, कोनो निराशी सब जे हमरा अथी करत, आँखि पर हमरा लगायत? पुतहुके हँ। हमरा पुतहुके धिया आ कानत खिजत नहि हमरा दुआरि पर मारि कऽ। तऽ हम अपने कानल छी, हमर बुझलखिन? सएहके याद आबि, सएहके याद आबि। सर समाज हमरा कहै, हम अपना सएहके अपने खा गेल। बता तऽ, बताउ तऽ कनिया, ये केओ अपना सएहके खेतै? आइ हमरो सएह रहै तऽ हमर जे छै सेवा पानी कर। आब तऽ कतेक साल भऽ गेलै कक्काके गेला। हँ, आ एखन ई कानै लए एतऽ एलै हँ, बुझलखिन? याद आबि गेलै। नहि कानत हेतै तऽ हमरा बिसरा जाइए। एतऽ नहि तऽ एतुका धोछी सब जे यऽ ने, से सब नजरि लगेने यऽ, बुझलखिन? सब नजरि पर चढ़ेने यऽ हमरा घरके। एगो की हमरा कनि बच्चा एखन भेबो नहि कयल हँ। हँ, हैत कि नहि हैत कि की हैत, आ लोकके एतेक नजरि हेबे लगेने यऽ करत ने। कनिया, हेबे करत। हमर आशीर्वाद यऽ, बुझलियै? अहाँके आशीर्वाद तब हमरा खायल जायत। ये कनिया। हँ। ससुर कहाँ यऽ अहाँके? ससुर दलान पर छथिन। ओ। हँ। बच्चा के ख्याल रखबै, बुझलियै? समय पर जे छै। हँ, आशीर्वाद देथुन। अखन के देखलक की हेतै नहि हेतै। आब की हेतै, आब तऽ हेबे करतै से ऊपरे वाला बस, बुझै बस। छथिन। आ ससुरो हमर खाना खाय लए गे आबै छथिन। ऊपर वाला के, ओ दीनानाथ के नीक नहि हेतै, ओहि ऊपर वाला के नीक नहि हेतै के हँ? काका। ओहि ऊपर वाला के नीक नहि हेतै हँ? हमर सएह के जे छै हमर जवानीए में निकालि लेलक हँ? ऊपर लऽ के चलि गेल आ हमरा हमरा अकेला एना छोड़ि करू कि जाउ हमरा अंगनासँ, ठीक छै ने? तखन अपना घर पर जाकऽ तखन गारि पढ़थुन। दूर। जते गारि पढ़ै। तोरा तोरा नीक लागै छौ ने? हँ। हमर सएह जे छै हमर जवानीए में छोड़ के चलि गेल तऽ तोरा नीक एक लागै बात छौ? कहू तऽ हमरा हँ? एहिठाम तू सब अपना सएह के साथ में छै, धिया पुता तोरा होबऽ वाला छौ, तोरा बच्चा भऽ गेलो पेट में तऽ तू हमरा भगबै छै? ई है अही बुढ़िया के साथ में तू बतियाइ छल है, बुझला? आगे आ आइ एका- खुशी के दिन एलो ने, कहाँ बच्चा तऽ भऽ हमरा तू गेलै, भगबै हँ? छै? नीक नहि हेतौ, नीक नहि हेतौ गे। आइ बुढ़िया के भगबै छै ने? हँ? तऽ तोहर बच्चा जे छौ ने, मजरलो तऽ लेकिन मरि जेतौ, मरि जेतौ तोहर बच्चा। केहन ई बात करै छथिन से कहक ने। हँ। हँ, तऽ किया तऽ हम देखै नहि छियै अपना पुतोह के केहन होइ छै। हँ। हँ? गे दोसर के जे गे, तऽ निभाबै हमर छै, तऽ पुतहु जे अपनो छै ने नहि हमर हेतौ। कहला नहि मानै छै गे। अपनो नहि हेतौ, गे, बुझलही? तऽ तू हमरा घर से ताहि दुआरे से मरि गेलन जवानीए। हँ, तऽ तोरो तऽ तोरो मरि जेतौ गे, तोरो बच्चा कोखे में मरि जाउ जेतौ, हमरा अंगना, बुझला? ठीक छै ने? हमरा हँ? निकलू। तू जे पट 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 बजै छै हमरा ने, अंगना से मे नीक तखन नहि। हमरे अथी करै छै। जुट। आ हमर बुढ़बा एतऽ ने तऽ टांग के तोड़ि देतन, बुझलथि हँ। ने? जतेक इज्जत दै छियै ने ततेक अथी नहि करू। गे गे, हमरा भगबै छै ने? नीक नहि जाउ, हेतौ। हम हिनका से नहि बात करै छी, बुझलथि ने? ई केहन छथि ने से सब बुझै छै। हमहूँ ताहि दुआरे हिनका अथी करै छलियनि। एक तऽ हम बुझै दू छियनि। तीन, तोहर बच्चा नहि मरलौ तऽ हमरो नाम हँ, नहि तऽ जाउ। हमरो नाम नहि हँ, तऽ पता जाउ, सुटकी अपन बुढ़िया पुतोहके अथी भऽ जेतनि, जाउ। के कथी के हल्ला गोला हमरा अंगना में? चलि जाउ, बुझलखिन? हँ गे, चुप। आ हमरा बाल बच्चा जा के नहि जा अपन अथी करू, भौजी गारि करू। भौजी, गोर लगै छी। नीक रह, आइ नीक गोर रह लगै बौआ, छी, जाय दो। बुझला? लेकिन लेकिन तू जे पुतहु जे करै छौ ने, जा। हैं? ए फुल्लाही कऽ देलियै, कनि चाय फुल्लाही। चाय बना दी। ए, कहियो आबे नहि भौजी। नहि करै छथिन। हँ। एकरा आब एथिन ने तऽ बाहर एखन देखै जा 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 जा। गे, बात केना कहै छी? गे, जेना तऽ तू सब हमरा भौजी के जे कहबै छियै छै ने, गाँव में सब इज्जत करे, बस सब इज्जत बस करे। बस एनाहिते। जाथी, बुझलक ने? जाइ छियौ गे, ए, जाइ छियौ। कनिया। खुशी के पल नहि एतौ, ए, खुशी के भौजी, पल नहि भौजी, एतौ। गोसाई के देखै देखै छथिन ने? हँ। चाय बना दैतियै ने? चाय की बना दैतियै? आबि गेल हँ। हँ, तखन हम हँसतै यऽ पोसतै यऽ आ तखन की कहियै, खुशखबरी जकर डर आबै छलै वला सएह छै। भेलै। हँ। ये ओकरा तऽ हम मजाक से एना करै छलियै, ई तऽ केहन नजर के करक है हमरो कि अपना की हैत पोता नहि नाती हैत। होइत है। हँ, तऽ हमरो आब की हैत से नहि हैत। एतऽ बैस कऽ कानै छलै, सएह हम कहलियै एतबे बात, बुझलखिन? हँ, जे एतऽ तऽ बैस कऽ किया कानै हम जे छथिन। 50 दिन कहै छलियै एकरा से दूरी बनाउ, बड़ फटक्का मारैत रहै छलियै, कुछो नहि होतै, आब कुछो की नहि। हैत नहि हैत भगवाने जानथिन। बताउ। तखन कहै छलै अहाँ सबके कहि देलियै जे केना बाल केना बच्चा के तऽ होइवला कते यऽ, साल एना पर होइवला। होय वाला है, आब ओहो में टोन मारि देलकै। आब पता नहि की हेतै नहि ई हेतै। तऽ ओकरा से कनि प्रेम, ओकरा से मुँह तऽ नहि प्रेम मुँह नहि ने लगलियै। प्रेमे से छलै, हमरा गारि पढ़ि कऽ गेल हँ, की सब नहि देखऽ। कहलक। आ ई तखन भौजी भौजा ओ करै। कटि देलक। हँ, ओ कहि कऽ गेल हँ जे खुशी के ओ पल नहि जकरा देखबो, एक एना बेर भऽ जेतौ, ई भऽ जेतौ। ओकरा जिए पड़ती है, जकरा कहि दै है बुझियौ ओकरा मरि हम जाइ। कहलियै जे यै काकी, हम नहि कहलियै नेंगरा के घरवाली के। ओहि दिन डॉक्टर के संगे गेल गेल रहियै तऽ ओहो ओतै रहियै। नेंगरा के पुतोह जे मरलै, केना मरलै? इएह मारने। हम की जान गेलियै जे एतेक हक्कल डाइन ओकरा छै। लग तऽ हम देखै छियै प्रणाम पाती ओहि दुआरे डर जहिया से से करै छी। बुझलियै तहिया से देखै छथिन हम बातो चीतो ज्यादा राखै छियै, आब चलि आबै छै। ओकरा देखलियै, अगर हम ही न कोई देखे रास्ता आबे तऽ बुझियौ रास्ता काटि दे। आब की गलती हेतै, से नहि अगर हेतै, नहि सामने आबि जाय तऽ प्रणाम पाती है, मुलाकात कऽ के कऽ ले ओकरा से। पता रह देथुन, आब जे भगवान लिखने हेतै कपार मे छोड़ छोड़, जे होतै से होतै, लेकिन अगर कुछ भेलै तऽ हमहूँ तेहने मिश्री राज छियै, बुझलियै? घरमे आगि लगा देबै। अपना बेटा पुतोह जकाँ पूछे है। खाना खेथिन? खाना की खाब? अहाँ तऽ बाते तेहन कहलियै कि हमरा हम की बुझियौ केलियै हँ? नींद उड़ि गेल। खाना पीना चाहिए बनाओ, चाहिए बनाओ, बताओ। बना दै छी। आ छी हम दलाने पर, बताब। आनै छी, निकालै छी। एक घंटा अहाँ निकालबे करै छियै। हँ, एक घंटे निकालबे करै छी। ये हमरा जाओ के ये, बुझलियै ने? अहाँके नहि तऽ हरदम पता जाइए नहि। के रहैए, लिअ खाउ। पैर में जाँत बंधने रहैया। हैं जे धीरे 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 जे काम जे करै जे छियै। धीरे धीरे काम करै छियै अहाँ, मतलब मुँहसँ शब्द निकालि लिअ, तुरंत पूरा भऽ जेबाक चाही। सब्जी देख कऽ एहिमे नहि बुझाइ छै जे नून छै, नहि मिरचाइ छै, नहि हरै छै। ई सब्जी बनबै छै यै? देखे के लगै छै जे मालो जाल जे सुनि कऽ फेंक देतै एकरा। हँ, तऽ कतऽसँ सब्जी बनायब? घरमे रहत जहन कतहु किछु तखन ने। खाली अल्लू धऽ देने छै मौगिया। किछु रहत तखन ने घरमे बना कऽ देब सब्जी नीकसँ, परोड़ छानि कऽ देब। यै, तऽ अहाँके तऽ कहने रहियै आँय, अपन पप्पासँ पैसा लऽ लिअ। आब तऽ साल कर्जो वाला सब कर्जा नहि दैया गाँवमे। हँ, तऽ कियो नहि देत, बुझलहुँ ने? अहाँके जहन चालि यऽ ने तहन कियो नहि चालि कथी देत। छै आँय? कतऽसँ चालि, अपना चालि। पप्पासँ लऽ लिअ? हम पप्पाके गाछ छै ये तऽ- पैसाके? देखो, हँ, जे हमहूँ तोड़ि तऽ तोड़ि हुनकर कऽ देत। धिये पुता भेलियै ने। कथी के आँय? धिया-पुता? दऽ देबै जहिया पैसा हेतै तहिया दऽ देबै। रोज के बियाह ले के बियाह होइत रहतै। लेके बियाह हाले रह करै छै। बात बनेनाइ अहाँसँ सीखी। बात बनेनाइ हमरा से ई सीख। तऽ देख कऽ हमरा मोन जे छै नहि खायके मोन करैया। आ कते दिन तक केना रहबै से कहू ने? कतऽ अहाँके जाइके यऽ, कोन ऑफिस? रोटियो जे छै कहीं फूलै तूलै नहि अहाँ से ये? हैं, जेना अपने फूलल छै तेना रोटी तऽ कमसँ कम फुलायल करू। हँ, तऽ नहि होइया। हँ? नहि फूलैया हमरा तऽ किया नहि फुला लै छी अहाँ? अपनेसँ फुला लेल करू। जेहने हम चोटकल छै तेहने रोटी चोटकल चोटकल दऽ दैया। हँ, तऽ ओहो राति ओहो चटकल रोटी नहि मिलत, बुझलहुँ ने? नहि मिलत ने, तना तऽ कैला छी बताउ। एक बात अहाँ कहू जे अहाँ कनि लाज लिहाज नहि यऽ? हँ, हम लोक सब लाज कथी के? चोरी कऽ लेलियै, डकैती डाल देलियै? हँ, एहिसँ नीक तऽ जे डकैती डालै छै ने से नीक, बुझलहुँ? लेकिन अहाँ एहन जे रहै छै ने इंसान निकम्मा निठल्ला, से किछो नहि करै छै जिन्दगीमे। ये इएह छै जे काममे कनि मोन नहि लगै छै। हैं? हँ, तऽ अहाँ कहियो मोन एकेटा इएह लगबे नहि खराबी छै करत, हमरा मे। बुझलहुँ? आ खराबी कथी? बाप दादा के जे छै सम्पत्ति छैहे। बाप रे, बड़का सम्पत्ति नसीब वाला बाप छियै। दादा। जते जे छै जमीन जायदाद छै, बेच कऽ खेबै आरामसँ। तैं उपजे नहि कते सम्पत्ति से देखने छियै? बाप दादाके सम्पत्ति हम लोक पहिले मेहनत करै छै तखन खाइ हँ छै। ये उपजै नहि छै तऽ तैं दुआरे जे छै आब खेतियो पथारी करैमे मोन नहि लगै छै। हँ, कहिया पहिले तऽ अहाँके खेतियो मोन पथारी लागल? करै छलियै। कहिया मोन लागल? अहाँके जाने गेलियै, अहाँके तऽ एला तऽ एखन एक साल डेढ़ साल भेलै। हँ। हैं? एक साल डेढ़ सालमे तऽ हमरा की कहै छै नाकक दम कऽ देलहुँ, आब हमरा अथी करै नाकक छी। दम कथी कऽ देलहुँ ये? नाकक दम कथी कऽ देलहुँ अहाँके? अहाँ एना जे खाली रुआब झाड़ैत रहू बस। रुआब भऽ झाड़ू। गेलै तऽ ठीक छै, तऽ अहाँ घरमे बैसू, बुझलहुँ ने? हम केलियै काम, हम जायब नौकरी परमे। हँ, दोकानवला सब हमरा सब हमरा तंग केने यऽ, तकर सबके पैसा नहि दै गेलियै ने अहाँके? मतलब कर्जा भऽ गेलै तऽ कथी अहाँ जे छै घर जे छै नंगबै? तऽ हैं की करबै? उल्लंघन करबै घर के? आब की करबै से कहू ने? जहन आ एहन ये- घरवला छै हमर तऽ की करबै? ये केहनो घर वाला छै, लेकिन जे छै कम से कम जे अहाँके तऽ घर में रखने ये हैं? एहन बैस घर- कऽ तऽ खा रहल छी। एहन की खा रहल छी? लोकसँ जाइ छी भीख मांगै लए जे कनि तू दे आटा, तऽ कनि तू दे नून, तऽ कनि तू दे चिन्नी। एहिमे हँ? भीख के की बात भेलै? एहिमे भीख के की बात भेलै? भीखे के बात भेलै। पैंच एनाहिते लै छै। नहि चाही बुझलियै एहन हैं? पैंच, बुझलहुँ? सरकारो सब देखै छै आइ काल्हि पैंच लै छै, हँ, उधार लै पैंच छै। नहि चाही। हैं? हम अहाँ चाउर, तऽ एकटा आटा, जे छै नून, कथी पैंच छियै? नहि लोक नहि नीक लागै छै। पहिलुका जमाना छलै, लोक पैंच खोंच लऽ कऽ से 2 दिन 4 दिन लोक कहियो लै छलै, महीना 6 महीनामे। ई रोज रोज के जे ई नाटक भऽ गेलै हँ, तऽ के देत अहाँके? ये रोज रोज के पैंच? नाटक कथी भेलै? रोज हँ? रोज के नाटक कथी भेलै? हैं, दऽ देबै, बुझलियै ने? एकटा जमीन छै ये खेत वाला, हैं, ओकरा बेच कऽ जे छै जमीन जे सबके कर्जा वाला के दऽ देबै। ओ तऽ बुझलियै? अहाँ ओएह दुआरे मतलब अहाँ कर्जा उठेने जाइ छियै, उठेने जाइ छियै ओ जमीन हमरा के याद देत? ये, सब बात याद ये देत हमरा। जमीन के कते रुपैआ देत ओहि जमीन कते के? रुपया देतै? कते रुपया देतै? आ तुरंत अहाँके जमीन बिका जायत? हँ, बात करै छियै हम। हमरा बुझलियै ने? सिखा रहल हैं? छी अहाँ। फुलाही चाची छै ने, ओकरे घरवाला से बात करै छियै। हँ, सिखा रहल छी अहाँ। आब देखो ये। हम नहि करब ने तऽ ठीक छै, तऽ कोनो बात नहि। अहाँ नहि करू, अहाँ घरमे बैसू, अहाँ जाउ ताश खेलू गऽ, आ हम जाइ छी, हम अपने काम करब। लोकक हम मारि गारि सुनैत रहब, लोक मुँह चमकाबैए, गारि पढ़ैए पैसा दुआरे। हँ, ओ दुकानवला जे छै से हमरा कतेक हमरा अथी केलक हँ। बाप रे कतेक की बाप। सब नहि कहलक भोरमे। घर पर आबि कऽ कहलकै हँ? घर पर आबि कऽ नहि कहलक, गेल रहियै बाड़ी दिसन तऽ मिलल छल। हँ, तऽ ओकरा कहियौ, बौआ यौ, हम नहि लै छी, हमरासँ नहि बात करू, हमरा घरवलासँ बात करबै। घरवला बुझलियै? जहन हमरा मिलतै हमरा लगमे तखन बजतै ने। तखन ने, हमरा लगमे बजतै तखन ने, तहन बजबै हम 10टा बात। सएह तऽ कहै हँ? छी, अहाँ अपने अहाँ नुकायल फिरै छियै। नुकायल कथी फिरै हँ? छै ये? ये जखन हम घर पर रहै छियै तखन तऽ केओ अबै नहि ये। अखन कहाँ केओ अबैया? हैं? नहि तऽ हमही जाइ छियै सबके, अहाँ नहि फाड़ि रहै देबै छियै सीधे, ने, तऽ जाइ छियै सबके बजा बजा आ कऽ देखू, बात करैके। अहाँ जे नौकरी के जे बात केलियै, बात तऽ आब घरेमे रह दियौ। हमे लगमे जे बजलहुँ से बजलहुँ। आइ नौकरी के ख्वाब जे छै आब नहि लायब माथामे। तऽ नहि लेब तऽ अहाँ आनि कऽ दियौ ने, तऽ हम किया खुआब लेब? हमरा कोनो शौक यऽ? आइए हँ, आनि देब नौकरी हम। करै लए आनि जाउ? देबै, हमही लायब। कहिया चलू। आनि देबै? हमही लेबै, कर्जा लेबै, कतहुसँ लेबै, लेकिन हम लेबै। के देत कर्जा? हँ? आब देखऽ। आ कर्जा वला जाबि कऽ जे गर्दनमे गमछा लगायत तखन की करबै से कहू ने। ये काल्हि के काल्हि सोचबै हैं काल्हि के आइ तऽ काल्हि कम से कम सोचबै। भरि पेट खा दिअ हैं कतऽसँ भरि पेट खेबै आइ जखन अहाँ आइए जखन जोगाड़ कऽ के रखबै तखन काल्हि खुना भरि पेट खेबै। अहाँ पहिले भरि पेट खेबै तकर बाद सोचबै, तऽ एना नहि होइ छै, बुझलहुँ ने? अखने कहि दै छी, ई सुखायल सुखायल रोटी सब नहि बनायल करू। नहि हैं? घी मे छानि छानि कऽ देब। घी मे छानि छानि कऽ देल कर, कम से कम तेलो मे तऽ दिअ। हँ। जहन बुझै छी हमरा तेल वाला रोटी पसन्द ये तेल आ ई वाला रोटी अल्लू पसन्द ये। हैं। तेल के कंटर आनि कऽ देने छियै ने? नहि, अहाँके हम किछु नहि देने छी, लिअ तऽ खा लिअ। हँ तऽ नहि बुझलियै? नहि हैं? खाउ, हम की ककरा देखबै छियै? नहि हम की केकरा जाउ देखबै एना। छियै? जाउ आ साँझ हम से जेबै। इहो नहि मिलत। नहि छै ने? नहि मिलत। हँ। नहि मिलत ओ बात करब, अखन हम चेतावनी देलहुँ हँ अहाँके। कतऽसँ बुझलियै ने? से कहू ने। अखन चेतावनी देलहुँ हँ, ई जे छै सुखा सुखा हमरा नहि बनायब रातिमे, नहि तऽ जे ने से कऽ देब हम। हम पूरी छानि कऽ राखब ने। हँ तऽ पूरी बना लेब आ कनि भुजिया बना लेब, ओहो साथे खा लेब, लेकिन सुखा सुखा जे बना कऽ जे दऽ देब। सब खेपे खेपा करबै, देखिए। मनसा हमरा की कहै छै, नाकक दम कऽ देलक। जा कनिया, कहाँ गेल विक्रम? घरेमे तऽ छन भने एलै टाइमे पर मे, घरेमे छन, बुझलखिन? से बुझि गेलियै कि बुढ़बा कथी लागि। हँ, भने एलै टाइम पर मे, कहै छियै टाइम मनसा पर। के सुनै नहि छै। अरे हमरा तऽ लगे है 100 आदमीके उधारी देने छै, बुझलियै? आ सब खेप खेपा खेप खेपा करबाबै है। बताबू तऽ, सब दोकानमे का हमर सामान सेठ गेल। आ सुनै छियै यौ, दाय एलै सामने मे। भाग लगबा, बाहर आ। कहै छलियै ने जे हमरा सामने नहि केओ आबैया, तऽ एलै बात करियै। की सामनेमे? कहै छै जे हमरा सामने मे कहाँ केओ आबै छै, तोरा तगेदा करै छै। मिलत तखन ने, रस्तो पेरामे आँखि निपारि के देखैत रहै जाइ छै छै कि मिलतै। तैयारी भऽ रहल छै, बुझलखिन? कतऽ जाइ? बाजबै ने तऽ बाहर उहर जाइ है? आँय? जाइ छै ताश खेलै ले। अरे बाप, मतलब ताश खेले से रुपया रुपया कमाए है की? बाजबै कि सब की भेलै कहथिन काका? जे एहन छै मोह। की होत, हम तऽ ठीके छी, तू ठीक छै? हम तऽ एकदम दनदनाइ छी। अच्छा, तऽ ताश उश सुनै छी खेलै छी तऽ ओहिमे रुपया रुपया कमाइ छी? ए ओ तऽ ओनाहिते खेलै छियै, ओनाहिते टाइम पास करै छियै एक तरहसँ। तऽ ओनाहिते कैला खेलै छै? कैला आँय? कथी करियै? आँय, ककरो अच्छा, चल। मारियै, चोरी करियै? कर कर जे करे के, हमरा ओइसे नहि पैसा लगवा। ए तऽ 6500 रुपया, 6500। हँ तऽ दऽ देबो तोरा। कहिया? बुझल, दऽ देबो परसू खुना दऽ देबो, बुझल? परसू? हँ। ए कनिया, अहाँ की कहले चल के शाम तक में आब अहाँ दऽ देते। ओ कनिया से कैला बात करै छै? हमरा जखन की हम कहै छियै, छै? कहथुन ने। तहन हम कहि तऽ रहल छियै, परसू जे देखी छै बौआ। तोरा हम जे छै दुकान पर आबि कऽ दऽ देबो। एक बात बता, अगर पैसा कौड़ी नहि रहतै, तोरा घर में सामान नहि रहतो हँ। तऽ फेर केना खेबही? ओनाहिते हमरो दोकान में सामान नहि है तऽ हम केना बेचबै? हँ तऽ नहि छै, घरमे किछो नहि छै, बुझलखिन? ई मनसा हमरा भीख मंगा कऽ राखि देत। देखा। कहिया तऽ ए कहिया घर के तऽ केना बात घरे में चलबा? रह दियौ। आँय? आँय? दोसर के ऊपर आग नहि देबऽ के। आ दोसरा के घरक खिस्सा कहबै तऽ की हम पैसा छोड़ि देब कि अखन हम चलि जायब? ओनाहिते? पैसा के कथी बात छै? पैसा कैला छोड़ब तू? पैसा आँय? कैला हम छोड़ब? अपने ओहन में से नहि छी बौआ, बचौआ। एहन एहन आदमी सब हम देखने छियै जे हमरा लगे महीनो नहि लगे पैसा दऽ जाय, बुझलियै? आ तोरा एहन गरार आदमी हमरा लगे पहिला बेर पला पड़ा। हँ तऽ एहनो आदमी छै जे घर पर आबि कऽ उपराग दै छै। आँय? किया नहि ओहन 6000 चल रुपया किया? कोनो बड़का बात नहि छै ओ काका। रे 6000 ई तऽ 1 रुपया छोड़े वाला नहि, 6000 एक रुपैआ। हिनकेटा पैसा एनाहिते नहि होइ छै, छै, बुझलखिन? सबके होइ छै। बहुते पैंच छै। तऽ बहुते पैच छै तऽ ओ हम की ओ सुनि के हम बर्दाश्त कऽ लू? हम छोड़ि बर्दाश्त दू? करै लए नहि बर्दाश्त के कहै किछो बात नहि छै। छियै। तोरा परसू जे छै तोरा भेट जेतौ रुपैआ, आ बात के जते चढ़बाक तते जे छै झगड़ा रे हेतै। चिड़े उड़े वाला बात नहीं बुआ, ककरो दिक्कत होय तऽ कोई टोक चाल करे है, बुझली? हँ तऽ करू अपन बात, ठीक छै ने? हँ, तऽ जाउ अहाँ। हमरा नहि टोकियै। और हँ कनिया, अहूँ के सामने कहि दै छी, अगर परसू नहीं देलक तऽ फेर हम हमरा और नहि टोकियै, घरवाली के बात तऽ चिन्हते छी केहन है, कथी चानी पर के पूरा केस उखाड़ि लेतै। ए फालतू वाला बात सब नहि बाजऽ।